पिता दिवसके ढेरी ढाकी शुभकामना। ओम अपन भोरे भोरे एकटा पेन दऽ कऽ पिता दिवस मनेलक। तकर बाद भोरके 10 बाजि रहल छलै, हमरा सबके कनि एगो नवजात शिशुके भेँट करऽ जाइके छलै, तऽ कड़कड़ौआ रौदमे निकलि गेलहुँ। 10 बजे कड़कड़ायल रौद छै। पहिले फल लेलहुँ, तकर बाद मिठाइवला दोकानसँ मिठाइ लेलहुँ आ तखन पहुँचलहुँ बच्चाके देखऽ। वीडियो नहि बनेलहुँ, ओ बात आओर छै। घर आबि कऽ सात्विक भोजन केलहुँ आ भगवानके कहलियनि काल्हि खुना जल हम ग्रहण नहि करब, तकर हम वादा कऽ देलियनि। तकर बाद फ्रिज हमर कहियासँ खराब छलै, खराब छलै मतलब एकर मोन खराब छलैए, डॉक्टर कहलकै ठीक नहि हेतौ। साँझमे जहन रौद कम भऽ गेलै तहन चललहुँ फ्रिज लेबऽ लए। दोकानमे गेलाके बाद एकटा फ्रिज पसन्द आयल, कते 2 घण्टा बाद, लेकिन फ्रिज आइ नहि देत काल्हि देत, तऽ ई सब आबि कऽ कुल्फी आइसक्रीम खा कऽ घर चलि